दरभंगा में काली के रूप में मां श्यामा माई बड़ भव्य रूप में भक्त के दर्शन दै छथि। एहि मंदिर के सबसँ खास बात ई अछि जे ई मंदिर नहि केवल चिता पर बनल अछि, संगे मंदिर में सब तरह के मांगलिक कार्य सेहो होइत अछि। मिथिलांचलक दरभंगा जिला में मधेश्वर परिषद में मां काली के ई भव्य मंदिर अवस्थित अछि। महान साधक महाराज रामेश्वर सिंह के चिता पर बनल अछि। एहि मंदिर के अंदर दक्षिण दिशा में एकटा खास स्थान पर आइयो लोग सब साधक महाराज रामेश्वर सिंह के चिता के तपिस महसूस करै छथिन, फेर चाहे केतबो ठंडी किया ने पड़ि रहल होय। एतुका लोक के माननाय अइ कि पूरा भारत में काली के एतेक बड़का मूर्ति कतौ ने अछि। मां काली के मूर्ति अलौकिक अविस्मरणीय अछि। भक्त के मां श्यामा के दर्शन से अद्भुत सुख के प्राप्ति होइत छनि। कहल जाइत अछि अगर भक्त नम आँखि सँ किछु भी मांगै छथि तऽ हुनक इच्छा अवश्य पूर्ण होइत छनि। एहि मंदिर के स्थापना 1933 ईस्वी में दरभंगा महाराज कामेश्वर सिंह अपन पिता महाराज रामेश्वर सिंह के चिता पर केने छथि, जाहि में मां श्यामा के 10 फीट ऊंच विशाल मूर्ति भगवान शिव के जांग एवं वक्ष स्थल पर अवस्थित अछि। मां काली के दहिना दिस महाकाल एवं बायां दिसन भगवान गणेश आ बटुक के प्रतिमा स्थापित अछि। चार हाथ सुशोभित मां काली के एहि भव्य प्रतिमा में मां के बायां दिसन एकटा हाथ में खड़ग, दोसर में मुंड त ओतय दहिना दिसन के दुनू हाथ सँ अपन पुत्र के आशीर्वाद दै के मुद्रा में विराजमान छथि। मंदिर के पूरब में नेपाल नरेश द्वारा भेंट कयल अष्ट धातु सँ बनल बड़ पैघ घंटा अछि, जेकरा दिन में 2 बेर बजायल जाइत अछि आरती के समय। मां श्यामा के दरबार में होयवला आरती के विशेष महत्व अछि। मानल जाइत अछि जे कियो एहि आरती के गवाह बनि गेल ओकर जीवनक सबटा अंधकार दूर भ जाइत छनि, संगे भक्त के सबटा मनोकामना सेहो पूर्ण भ जाइत अछि। आमतौर पर हिंदू रीति रिवाज के अनुसार ई परंपरा रहल अछि जे कियो भी व्यक्ति के कोनो भी मांगलिक संस्कार भेला के 1 साल धरि ओ शमशान नहि जाइत अछि, मुदा मां श्यामा के मंदिर में नवका जोड़ा मां के आशीर्वाद लेबे ले बल्कि शमशान भूमि पर बनल एहि मंदिर में कतेको बियाह सेहो होइत अछि। तऽ अहाँ सब गोटे के ई वीडियो केहन लागल ई अहाँ सब गोटे कमेंट में बतायब। एहि तरहक और वीडियो सब देखऽ के लेल हमर चैनल नेहा शांडिल्य दरभंगा के सब्सक्राइब जरूर कऽ लेब। प्रेम से कहियो जय श्यामा माई, जय मिथिला, जय मैथिली।